हेलो आय सलाम नमस्ते गुड आफ्टरनून फ्रेंड्स। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन और अपन टेलीविजन के 4 से 5 बजे धरि कार्यक्रम इफेक्ट कॉल लग उपस्थित भ चुकल छी हम एहि सबक फ्रेंड पुष्पा और तेहने हमरा टेक्निकल और से साथ दऽ रहल छथि मित्र दिलीप जी। और साथ ही फ्राइडे दिन की खास जे कार्यक्रम में अहाँ के बतायब जे फ्राइडे के अहाँ सबके लेल लऽ के अबै छी सुंदर सुंदर गीत के क्लिप्स सब, यानी ओ क्लिप्स अहाँ सबके बीच से हम गा के सुनबै छी। अहाँ सबके शुरू के जे मुखड़ा रहै छै से अहाँ सबके गा के सुनाबय पड़े, तऽ जरूर अहाँ सब आइयो रेडी छी तऽ हमरा सबके नंबर अहाँ सब डायल कर सकै छी, जे स्क्रीन पर नंबर सेहो देखि हेबै जे 041 5 6 6 1 जे नंबर अपना सबके स्टूडियो के रहल अछि। लेकिन कार्यक्रम के शुरुआत में अहाँ सबके लेल गीत राखब और कार्यक्रम के बारे में सबसे पहिले तऽ अहाँके जानकारी करायब जे ई कार्यक्रम में अहाँ सब देखित आबि रहल छी 4टा भाषा के गीत संगीत, मैथिली, हिंदी, नेपाली और पंजाबी, आ 4टा भाषा के गीत संगीत सब देखै छी। लेकिन कार्यक्रम 3 दिन अहाँ सबके फ्राइडे सैटरडे संडे रहैया 4 से 5 बजे धरि अहाँ सबके बीच, और संडे के अहाँ सब अपना मन पसंद के फरमाइश कऽ के गीत संगीत सेहो देख सकै छी कार्यक्रम मार्फत। आ अखन आब दीपावली छठि आबि गेल छै तऽ शुभकामना संदेश जँ किनको सेहो देबे के अछि तऽ दऽ सकै छी अपन फैमिली दोस्त सबके, तऽ जरूर अहाँ सबके ई मौका रहल अछि कार्यक्रम में शुभकामना संदेश देबऽ के सेहो। तऽ जरूर अखन अहाँ सबके लऽ चलै छी कार्यक्रम के शुरुआत देश कार्यक्रम के शुरुआती गीत देश। तऽ चलो ई गीत से अहाँ सब एंजॉय करू, तकर बाद अहाँ सब फोन लगेबे करू 041 5 30 6 1 पर। Okay, happy new year. Happy new year से अहाँ सब गीत सुनू। हैप्पी न्यू ईयर अखन तऽ नहि आयल छै, किछु दिन के बाद अयतै। अहाँ सब एहिमे ओना देखले हेबै दीपिका पादुकोण, शाहरुख खान, जैकी श्रॉफ, तहिना कहबै तऽ अहाँके अभिषेक बच्चन आ बहुत कलाकार सबके एहिमे सब मिश्रण छै। जरूर अहाँ सबके नीक लागल होतै गीत कला। तऽ कार्यक्रम के फर्स्ट में अहाँ सबके एकदम से बढ़िया गीत सुनेलियै। एहने गीत संगीत लऽ के आयल छी अहाँ सबके लेल कार्यक्रम इफेक्ट कॉल में। कार्यक्रम इफेक्ट कॉल में जो अहाँ सब फोन करके जुड़ऽ चाहै छी, जो टीवी देख रहल छी ऑन करके, तऽ हमरा सब संगे जुड़ि सकै छी। अहाँ सबके लेल आइ स्टूडियो के 2टा नंबर रहलै 041 5 3 6 1 और 041 5 3 6 2। दुनूटा नंबर में अहाँ सब कॉल कर सकै छी। जाहि नंबर में अहाँ सबके कॉल लागत ओहि नंबर पर हमसब बातचीत करबे करब। तऽ जरूर अहाँ सब अगर टीवी ऑन करके देख रहल छी तऽ नंबर एक बेर सेहो देखी जे हमरा सबके टीवी के स्क्रीन के नीचा में प्रोग्राम जे चलि रहल छै ओहिके नीचा में, यानी अहाँ देखी तऽ जे नंबर जा रहल छै ओहि नंबर में अहाँ सब डायल करके बातचीत कर सकै छी। कार्यक्रम में आइ किछु रहल अछि गीत के अंतरा, यानी अंतरा अहाँ सबके कहब, मुखड़ा अहाँ सबके पता लगाबे के छै। आ जेना लागि रहल अछि अखन तक ने कोनो साथी फोन लाइन पर नहि आयल छथि, तऽ चलू कोनो बात नहि, अहाँ सबके गीत संगीत से मनोरंजन प्राप्त करबा रहल छी। जाले साथी नहि आयत आ तार धर के लेल और साथी अबै छै तकर बाद बातचीत करबेटा करब। तऽ फेर से अहाँ सबके सेवा में इफेक्ट कॉल कार्यक्रम में सेकेंड सॉन्ग राखल जा रहल छै। अब देखी जे सेकेंड सॉन्ग कोन सॉन्ग रहल अछि, तऽ ओ तऽ टेक्नीशियन मित्र जी के ऊपर भर पड़ै छै जे कोन सॉन्ग अहाँ सबके फेर सुनाबे जा रहल। तऽ let's अहाँ सब एंजॉय करू फेर ई सेकेंड सॉन्ग से। ओके, गीत के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में। और साथ ही कार्यक्रम इफेक्ट कॉल में ओना जते साथी सब फोन लगबी तऽ सब कोई परेशान हो गेला। तऽ आइ फोन कनिक डिस्टर्ब जा रहल छै, कनिक मतलब नेटवर्क डिस्टर्ब छै और नेटवर्क के कारण से मोबाइल टू मोबाइल फोन नहीं लागि रहल छै। कहीं सेट से बाई चांस कहीं भगवान के दया से अगर लागि जाए तऽ लागि जाए। कैला तऽ नेटवर्क अहाँके मोबाइल के नेटवर्क डिस्टर्ब जा रहल छै सेट में। तऽ 041 5 3 6 1 आ 2 सेहो नंबर अहाँके दुनूटा नंबर देले छी। दुनूटा नंबर में से शायद कोनो नंबर में फोन आबि चुकल अछि। चल हिनका संग बातचीत करै छी कतऽ से के छथि हमर लगी कॉलर, यानी कार्यक्रम के फर्स्ट के। जी हेलो। जी हेलो, नमस्ते। नमस्ते मनीष जी। हाँ चिन्ह लेली। हाँ चिन्ह लेली, आप तऽ अहाँके हम चिन्ह लेली, आवाजे से चिन्ह लै छी। Thank you. की जी मनीष बुआ, हाल खबर अपने के? सब ठीक है, अहाँ के कहू? हमरो ठीक छी सब कुछ। की सब भऽ रहल छै तऽ मनीष? आज तऽ गेल रहली मौसी घरे। मौसी घरे गेल छली घूमऽ? हाँ। केकरा केकरा घरे जाय के छै तऽ? आब जाय के मामा घरे। ए मौसी घरे भऽ गेलै, मामा घरे जाय के छै। हाँ, सब तकर बाद नाना घरे? उहे मामा घरे आ नाना घरे के। अच्छा ठीक छै, मामा आ नाना घरे एके बेर में बियाह लेली ना? हाँ। मनीष बुआ, हाँ, कार्यक्रम में अहाँके हम एकटा गीत सुना रहल छी, की गा कऽ? होते। हमरा ना ओहि गीत के शुरू के अंतरा की छै से अहाँ कहब, हेतै? होते। हाँ ओके, तऽ सुनू गीत के बोली रहल अछि। तेरा दिल कोई जब भी दुखाएगा, याद तुमको ये मेरा प्यार आएगा। मनीष, जख्मी दिल। जख्मी दिल, अगर गीत के बोल शुरू के की रहल से कहू। शुरू के बोल? हाँ शुरू के बोल मतलब बुझबे नहीं केलिए। शुरू के जेना हम ना अहाँ के बीच में से गा के सुनेली ना, हाँ। शुरू के दोसर बोल छै, मतलब शुरू के जे मुखड़ा छै ने से दोसर छै, जेना स्टार्टिंग जे होइ छै ने तऽ स्टार्टिंग एकर दोसर छै। हम अहाँ के बीच में से गा के सुनेलहुँ। ए वो जना वो गीत के स्टार्टिंग लाइन अहाँ बीच में से गेलियै, हमरा स्टार्टिंग लाइन कहे के या। हाँ अहाँके स्टार्टिंग लाइन कहे के। ए ओकर हम नहीं सुनले छी। नहीं सुनले छी, मात्र जख्मी दिल के से पता लगा लेली फटाक दबे ना। हां ओके कोनो बात नहीं, नेक्स्ट कॉलर अगर सुनी है तो पता लगा लेते तो गईबे टा करते। अहाँ के इहो जे आप गीत प्ले होते किनका सब याद करबे? हम तो उहे हमर साथी सब रिकी अरविंद सब गोरा के सब। ओके अहाँ के चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला सब उन गोटे के लेल रखबे टा करे फोन करते के लेल बहुत बहुत thanks छला मनीष से। और साथ ही हम सब कॉल करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम में फैक्ट कॉल में। अगर जुड़ल छी फैक्ट कॉल संगे यानी देख रहल छी लाइव त जरूर अहाँ सब कॉल कर सकै छी। हमरा सबके नंबर ओना आई के स्टूडियो के दूगो नंबर देले छी, आखिर त कनिक डिस्टर्ब भेला के कारण से दू दूटा नंबर में से अहाँ सबके कोनो नंबर में कॉल लागि जाए त बातचीत एकदम से कार्यक्रम में होबे करते। 041 5 30 601 और 041 5 30 602 जे स्क्रीन पर सेहो नंबर आबि रहल अछि। तऽ चलिए एखन अहाँ सबके लऽ चलै छी गीत संगीत दिस। गीत संगीत के बाद अहाँ सबके फोन आयल तऽ बातचीत करबे टा करब, तऽ एखन के लेल ई गीत। ओके चलिए ब्यूटीफुल सॉन्ग के बाद पुनः स्वागत है अहाँ से कार्यक्रम फैक्ट कॉल में। बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी नमस्ते। हाँ नमस्ते। हाँ कतऽ से बाजि रहल छी बौआ अहाँ? हेलो थापा चौक से। थापा चौक से। ओके अहाँ के शुभ नाम कहबै? जिया यादव। अच्छा जिया बुआ बाजि रहल छी। की छी जिया बुआ हाल खबर अहाँ के? ठीक है, अहाँ के केना हो? हमरो ठीक है। आ जिया बुआ स्कूल विदा भ गेल? हाँ भ गेल। अच्छा तऽ छुट्टी काटि रहल छी ना घरे? अहाँ बहुते ब्यूटीफुल छी। हम बहुते ब्यूटीफुल छी? हाँ अहाँ हमरा से ब्यूटीफुल अहाँ छी जिया। अहाँ के आवाज तऽ एकदम बढ़िया अहाँ हमरा केना देख लेली? हम देख लेली ना अहाँ के आवाजे से। हम अहाँ के तऽ टीवी में देखली। हाँ अहाँ हमरा टीवी में देख लिअ। हाँ अहाँ के ना आवाज से पता लगा लेलियै कि जिया बुआ ना कतेक सुंदर होते। Thank you. Okay welcome. अभी कहू हमरा जे अहाँ नाश्ता पानी खा लेलहुँ? हाँ। अकेले अकेले? अहाँ खैलियै? नहीं खैलियै, हम कहलियै जिया पूछती ना तकर बाद जेबी खाए। आब अहाँ तऽ खा लेली। हंसराज होटल में आउ ना नाश्ता पानी खाए। अच्छा हंसराज होटल में आउ नाश्ता पानी, ठीक छै। हम जिया बुआ के लेल ना एक दिन हमरा जिया बुआ इन्वाइट कर रहल छी ने, ठीक है हम हंसराज होटल में आबि के। हम मम्मी सब जाइ छी हंसराज होटल में। ओके ओके ठीक है, हम पछा पछा आबै छी। आ जिया बुआ हम अहाँके ने एकटा गीत सुनबै छी की, अगर अहाँके अभी हैत तऽ गा के सुनायब, नहीं अभी होतै कोनो बात नहीं होतै। हमरा नया गीत सुनाउ। नया गीत सुनाउ? अच्छे हम अहाँके नया गीत कोन सुनाउ? हाँ। जो बोलू तो जानू गुरु तुमको मानू, ई कहू कोन गीत के छै? चलो ये भी वादा है, सोचा है तुम्हें कि रास्ता भुला है। अच्छा सोचा है कि तुम्हें रास्ता भुला दू ना। चलो बहुत नीक। ये गीत हमरा बजा दू। एक गीत बजा दू, ठीक छै। हमर छोट बौआ के रिक्वेस्ट छै तऽ ई गीत हम अहाँ के लेल होते बजा दू राखू। होते। चलो फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद। आ बहुत ही छोट बौआ चलो जिया बौआ बहुत ही स्वीट से बात केलक। आ चलो अहाँ के बौआ धन्यवाद। अपने के साथी के लेल गीत संगीत हम रखबे टा करब। अहाँ सब कॉल करके बातचीत करे चाहै छियै नहि तऽ कऽ सकै छी कार्यक्रम फैक्ट कॉल में। अहाँ सबसे बातचीत करे के लेल अहाँ सबके एंजॉय कराबऽ के लेल कार्यक्रम इफेक्ट कॉल में अहाँ सब संगे रहै छी 4 से 5 बजे धरि। तऽ हमरा सबके स्टूडियो के नंबर पर अहाँ सब कॉल कर सकै छी कार्यक्रम में जुड़ऽ के लेल 041 5 30 601 पर और 602 के नंबर सेहो रहल अछि। दुनू नंबर में से जाहिमे फोन लगे ताहिमे बातचीत कऽ सकै छी कार्यक्रम में। तऽ एखन अहाँ सबके लऽ चलै छी गीत संगीत दिस। एहि बीच एखन कोनो कॉलर शायद नहि आयल छथि, तऽ चलिए अहाँ सबके गीत संगीत दिस लऽ चलै छी। आइ कनिक कॉलर कम आबि रहल छै, कनिक डिस्टर्ब भऽ रहल छै हमरा सबके phone to phone phone line अहाँके कनिक नेटवर्क डिस्टर्ब जा रहल है। तऽ चलू अखन अहाँ सबके गीत दिस लऽ चलै छी, तकर बाद फेरसँ ले फर्स्ट कमर्शियल ब्रेक। ब्रेक के बाद अहाँ सब संगे बातचीत करब। फर्स्ट कमर्शियल ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम में फैक्ट कॉल में। कार्यक्रम फैक्ट कॉल के साथ अखन कोनो कॉलर छथि फोन लाइन हमरा सबके जुड़ल, चलिए इनका संगे बातचीत करै छी। जी हेलो। हेलो हेलो मैम, हम मनीष। हाँ मनीष बुआ। हाँ हमर अरविंद साथी फोन केले रहे बेस्ट फ्रेंड के अहाँ में फोन नहीं लगिया, एगो गीत बजा देवेला। गीत बजा देबेला। ओना आइ देखियौ हमरा सबके न कार्यक्रम में फरमाइशी नहीं रहै छै, फरमाइशी संडे के रहै छै, ताहिके लागि ओना तऽ बहुत ही छोट बौआ छलै तऽ हुनकर रिक्वेस्ट हमसब एक बेर मतलब बजा देलियै। हुनका न अपना साथी के ने कहबै संडे के फोन करेला की कार्यक्रम में अगर ए आइ फरमाइशी न है, हमर अरविंद साथी अब काम सुनबी छै। अरविंद हम तोर ख्वाहिश पूरा कर देली फोन काका। चलो फोन के लेल धन्यवाद। फेर से अहाँके सेकेंड टाइम ई अपना दोस्त के लेल फोन केले छलखिन हँ। फेर से कोनो कॉलर छथि फोन लाइन पर। जी हेलो हेलो। हाँ साथी के फोन आयल अछि लेकिन आवाज नहीं आबि रहल अछि, प्रयास कर रहल छी। जी हेलो हेलो। जी नमस्ते। नमस्ते जी, कहाँ से बाजि रहल छी अपने? जनकपुर से। अहाँ टीवी के वॉल्यूम ना कम कर लिए होते? होते। हाँ वॉल्यूम कम कर दियौ कनिका। आब कहू कतऽ से के बाजि रहल छी अपने? जनकपुर से स्नेहा कुमारी पासवान। स्नेहा कुमारी पासवान जी बाजि रहल छी। की छै स्नेहा हाल खबर? ठीक छै। ठीक छै। कथी सब कर रहल छी तऽ स्नेहा जी? अभी अहाँ के प्रोग्राम देख रहल छी। अभी हमर प्रोग्राम देख रहल छी। अहाँ कते क्लास में पढ़ै छियै? 5 में। 5 क्लास में पढ़ै छियै। चलो बहुत नीक। पढ़ाई लिखाई अखन बंद छै कि चलै छै स्कूल? चलै छै। चलै छै स्कूल। तऽ अहाँ अखन स्कूल से आके फोन केलियै? हाँ। ठीक छै, हम अहाँके ने एकटा गीत सुनबै छी कि गाके, अहाँ अगर पता लगा लेब तऽ गायब हेतै? हेतै। अभी सुनू की दो चार ऐसी मुलाकातें होगी, सारे जमाने में बातें होगी। एहि गीत के ना शुरू के बोल अहाँके पता है तऽ अहाँ गा के सुना सकै छी। ई गीत के नहीं मालूम है। नहीं मालूम है, ओके कोनो बात नहीं। गीत प्ले होते किनका सबके याद करल छै? फ्रेंड सबके नाम ल लिअ। अहाँके नाम से चिन्है वाला नहि चिन्है वाला सम्पूर्ण गोटे के लेल लख बेटा करब। चलो फोन करैके लेल बहुत बहुत धन्यवाद। अखन फेर से कोनो मित्र छथि कॉल पर। जी हेलो। जी नमस्ते। साथी के फोन आयल छल लेकिन शायद साथी अखन फोन लाइन पर नहीं छथि। कोनो बात नहीं, साथी अहाँ सब कॉल ट्राई करैत रहू। अखन फेर से हमरा सबके शायद कोनो फोन लाइन पर साथी आबि चुकल अछि। चल हिनका संग बातचीत करे के प्रयास करै छी। जी हेलो। जी हेलो। जी नमस्ते। हेलो। जी नमस्कार। हम भिजन बोलै छियै। कतऽ से के बाजि रहल छी अपने? मतलब नाम क्लियर नहीं आबि रहल अछि, आवाज अहाँ टीवी के वॉल्यूम ना कम कर लिअ। हाँ जी बोलिए। फोन डिस्कनेक्ट भऽ गेल। साथ ही एकटा बात जे अहाँ सब टीवी के वॉल्यूम प्लीज कम कऽ के फोन कयल जेतै। अखन फेर से कोनो मित्र छथि फोन लाइन पर। हेलो हेलो। हेलो। जी नमस्ते। हेलो नमस्ते। जी कहाँ से के बाजि रहल छी? हम पुल चौक से। जी अपने के शुभ नाम? हमर शुभ नाम महेंद्र मंडल। महीन महीन कहलियै? महीम। ओके महीन जी, की छै हाल खबर तऽ अपने के? ठीके छै। ठीके छै। और दीपावली के कतेक तैयारी भऽ रहल छै तऽ? सब ठीक ठाक भऽ रहल छै। सब ठीके ठाक। ओना दीपावली के तैयारी कथी कहबी? सर सफाई खाली रहै छै ना, एक दिना खाली दिया बाले के रहै छै, फटक्का छोड़े के रहै छै, इएह तऽ तैयारी छै। आ ई कहू बहिन जी जे अपने के हम एकटा गीत सुना रहल छी। गीत के अगर अहाँ शुरू के जे हम कथी कहै छै गीत सुनेले छलियै हुनका, जे गीत अहाँ सुनले छी तऽ अहाँ गा सकै छी अंतरा जे हम सुनेले छलियै, अहाँ ओकर मुखड़ा गा सकै छी। अगर गीत नहि सुनलियै तऽ फेर से अहाँके हम अंतरा सुना रहल छी। ठीक छै सुनू। दो चार ऐसी मुलाकात होगी, सारे जमाने में बातें होगी। एक ना शुरू के मुखरा गा के हमरा सुना दियो। इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा। ओके चलू नाइस, बढ़िया से अहाँ पता लगा लेलहुँ। कहू जे गीत बजतै ताहिमे किनका सब याद कर रहल छियै? गीत ने अपन साथी सबके, मम्मी के special. Okay, specially to mummy. आ चलू कॉल के लेल बहुत बहुत thanks अपने के, और साथ में सब कॉल कर सकै छी हमरा सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में। अखन फेर से कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, छनि इनका स्वागत करै छी। जी हेलो। जी हेलो। हाँ शायद शायद आ चुकल है। जी हेलो। हेलो। हेलो जी नमस्ते। जी हेलो नमस्ते। नमस्कार। नमस्कार जी, कहाँ से के बाजि रहल छी अपने? जी सिपत रोड से रश्मिता यादव। अस्मिता? जी हाँ। अस्मिता जी की हाल खबर अपने के? रश्मिता यादव बहुते नीक अछि अहाँ के। रश्मिता, ओके सॉरी रश्मिता जी, अहाँ के नाम हम अस्मिता सुनलहुँ हैं। एकदम से हमरो हाल खबर ठीक छै। रोड पर की कर रहल छी अहाँ, की घर में छियै? हेलो। हाँ हाँ रश्मिता जी, अहाँ कहलियै कोन रोड से बाजि रहल छी? रोड पर तऽ नहि छी ने, घर में छी? जी आवाज नहीं आबि रहल है। अच्छा हमर आवाज अहाँ के नहीं जा रहल है? आप जाइए। हाँ हाँ। ओके, अहाँ कोन रोड से कहली बाजि रहल छी? सिपत रोड से। ई कतऽ छै? पुल चौक। अच्छा पुल चौक पर। फर्स्ट टाइम नाम, फर्स्ट टाइम हम ई कोन रोड अहाँ कहली से रोड के नाम सुनलियै। ओना पुल चौक तऽ था छै जे जनकपुर में छै। और ई कहियो से कार्यक्रम में जे गीत सब राखल छै ओहि गीत में से एकटा अहाँ के अंतरा हम सुनबै छी, ओ अहाँ के पता लगबै के छै। तैयार छियै? जी होते हेतै। हाँ। तेरा दिल कोई जब भी दुखाएगा, याद तुझको ये मेरा प्यार आएगा। आई गीत के मुखरा की छै से हमरा गा के सुना दिया, पता लगा ले छी तब। जी याद अछि तोरा। अच्छा अच्छा, मतलब पेट में मुंह में नहीं आबि रहलै, प्रेस करी ने पेट। हाँ। पेट में प्रेस करी चलि दे कहूँ। याद नहीं आबि सॉरी नहीं होते, मतलब अइबे नहीं करे मुँह पर याद से तोरा नहीं होते। हम आगे हिंट दै छी, एहिमे दिल तोड़े तारे के बात छै शुरू में। अभियो अगर अहाँ के हम करी के हिंट देलियै, अगर पता लगेले जी सॉरी नहीं होते। ओके कोनो बात नहीं, ओके चलो गीत बजतै तै मे किनका सब याद करबै से डेडिकेट करबै अहाँ के। और हमर नाम से चिन्ह वाला नहीं चिन्ह वाला संपूर्ण साथी के, अभी जते कोई कार्यक्रम देख रहल छै से सभे के। ओके बाय बाय, कॉल करते के लिए thanks अपने के। आब चलै छी अहाँ सबके फेर से गीत संगीत तेज एंजॉय करे के लेल रेडी भऽ जाउ। तऽ लिअ अहाँ सबके बीच फेर से पेश होइ छी संगीत। लास्ट ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में। साथी कार्यक्रम इफेक्ट कॉल अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन के मार्फत। एहि बीच कोनो कॉलर छथि हमरा सबके फोन लाइन पर, चल इनका स्वागत करी छी, लेकिन इनका फोन स्वागत करे से पहिने कटि चुकल अछि। फेर से कोनो कॉलर छथि हमरा सबके शायद दोसर नंबर पर। ओके हेलो जी नमस्ते। जी नमस्ते। जी कतऽ से के बाजि रहल छी? हम शिव चौक से बाजि रहल छी। जी अपने के शुभ नाम? मुस्कान। मुस्कान, मुस्कान जी अहाँ के बहुत, लेकिन नाम बहुत नीक है। मुस्कान जी कैसे भऽ रहल छी तऽ? की अहीं के कार्यक्रम देख रहल छी? अच्छा हमरे कार्यक्रम देख रहल छियै। आ मुस्कान जी एहिसँ पहिने जे हम एकटा गीत गैले छलियै, ओ गीत के बोल अहाँ पता लगा लेने छी कि फेर से अहाँ के गा के सुनाबे पड़तै? ए हम नहीं सुन पैलियै, छुट्टी गा दी ना। नहीं सुने पैलियै, ठीक छै हम अहाँ के गीत के बोल कहि रहल छी। एहि गीत के जे शुरू के जे बोल छै से अहाँ के पता लगबे के होते? आ होते। आ ओके गीत सुनो। तेरा दिल कोई जब भी दुखाएगा, सॉरी तेरा दिल कोई जब भी दुखाए याद तुझको ये प्यार आएगा, जे जख्मी दिल के गीत छै अहाँ के हम हिंट दऽ देली किनका। एहि गीत के शुरू के बोल की छै से कहू। गीत हम कहू अहाँ के बढ़िया से फेर से? तेरा दिल कोई जब भी दुखाएगा याद तुझको ये मेरा प्यार आएगा। आई गीत के बोल कहो। ए हमरा नहि होइए बा। नहि होइए बा? अच्छा नहि होइए तऽ ठीके छै। आ कहियो जे गीत प्ले होते किनका सबके याद कर रहल छी अपना साथी संगी सबके? ए मम्मी पापा के, मामा के, नानी सबके, सब कोई के। ओके, नाना नानी सब गोटे के लेल। चलो फोन केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत thanks अपने के। साथी फेर से कोनो कॉलर छै तऽ हमरा सबके फोन लाइन पर। जी हेलो, जी नमस्ते। हेलो। हेलो नमस्ते। नमस्कार जी, अपने के शुभ नाम? पूजा महतो। पूजा महतो। के पूजा जी कतऽ से बाजि रहल छी? संकट मोचन सर। संकट मोचन से। की करै छी संकट मोचन में? पूजा कर रहल छी की? नहीं, संकट मोचन मंदिर। अच्छा संकट मोचन मंदिर के साइड से बाजि रहल छी? हमरा लागल नहीं, संकट मोचन ओहि गली में हमर घर है। अच्छा ओहि गली में घर छै। अपने के नामो कहली पूजा ने? हाँ। बढ़िया छै, संकट मोचन के साइड में पूजा जी के घर छै। हाँ बढ़िया बात छै। पूजा जी की सब करै छी अपने? पढ़ै छी। पढ़ै छी कतेक लेवल में? 8 में। अच्छा 8 क्लास में पढ़ै छी। गीत संगीत सुनै छी ना? ओते नहीं सुनै छी, किनके किनके सुनै। किनके किनके सुनै छी? एहिसँ पहिने हम एकटा कॉलर के जे गीत सुनेले छलियै, ओ गीत अहाँ सुनलियै? नहीं सुनलियै। ओके, टीवी देखै छियै कि नहि देख रहल छियै? देख रहल छी। देख रहल छी तऽ सुनै चाही ना? नहीं, अखन हम फोन करै छै। अच्छा फोन पर ध्यान छलै अहाँके, तऽ ठीक छै अहाँके हम गीत सुना रहल छी। गीत के बोल अहाँ कहू की? ठीक। हम अहाँके दोसर गीत कहै छी की, मैथिली गीत छै। देखी दिन रात हम अहीं के सपना में, अयलो जहिया से हमरा मन के अंगना में। एहि गीत के शुरू के बोल कहू। पता नहीं लगी। नहीं पता लागल है? गीत प्ले होते किनका सबके याद कर रहल छी? सबसे पहले अहाँके धन्यवाद। मम्मी पापा सब, जे सुनी सुनी तेकरो सबके, सुनी तेकरो सबके। ओके, जे नहीं देखी तेकरो सबके, अच्छा देख रहल छी हुनको सबके। फोन केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत thanks. Thanks अपने के। अब केला तऽ हमरा सबके कार्यक्रम के लास्ट लास्ट 30 चलि आयल छै। लास्ट कॉलर हमरा सबके देखी के छथि कतऽ से। हेलो जी। हेलो जी, हेलो नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? हेलो, हम अहाँके बात सुनि रहल छी, अहाँ कतऽ से बाजि रहल छी से कहू। जी हम काठमांडू से बोल रहल छी। अहाँ काठमांडू से बोल रहल छियै? काठमांडू कोन ठाम से बोल रहल छी? जी हम धोबी घाट से। धोबी घाट से बोल रहल छी। की छै अपने के हाल खबर? लेकिन पहिने नाम तऽ कहि दिअ। जी हमर नाम मंतोष चौधरी है। मंतोष चौधरी? हमरा हमरा शायद अहाँ हमरा लागि रहल छै अहाँ चीटिंग कर रहल छी। अहाँ काठमांडू से नहि बाजि रहल छी, जेना अहाँके आवाज से लागि रहल छै। नहि, अहाँके नाम मंतोष है किया तऽ अहाँ अपन नाम केओ भी आदमी किनका देर सोचे नहि छै जे हमर नाम की छै। अहाँ रियल में कतऽ से बाजि रहल छी से हमरा कहि दिअ। जी ना, ई हम काठमांडू से देख रहल छी। साथी के फोन डिस्कनेक्ट भऽ गेल। आ चलू कोनो बात नहीं साथी, आई जते भी कॉलर हमरा सबके फोन केलियै हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। लेकिन एकटा गीत छलै जे अहाँ से पता नहीं लगाबे सकलियै, ओहि गीत के बोल छलियै अहाँके जख्मी दिल से तऽ लेल गेल छै, ओ दिल तोड़ के हंसती है मेरा समथिंग, ई गीत के बोल छै शुरू के। आ तकर बाद अहाँ सबके मैथिली सॉन्ग लास्ट में हम अहाँके कहले छलियै, एहि गीत के बोल छै अहाँके तीर चला के नैना के कोर से, और एक शुरू के बोल छै ये। तऽ चलो अहाँ सबके पता लागल हैत गीत के वास्तव दूटा गीत अहाँ सब पता लगाबे नहीं सकलियै, ओहि गीत के वास्तविक बोल की छलै तऽ शुरू के मुखरा अहाँ सबके पता लागि गेल। तऽ आइ जते भी साथी हमरा सबके फोन केली कार्यक्रम हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। जते साथी कार्यक्रम में फोन ट्राई करै छी फोन नहीं लागल हुनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आगामी दिन में अहाँ सब फोन ट्राई करैत रहू, फोन लगबे करत। चलो अहाँ सबके आइ दूटा नंबर में फोन ट्राई करे पड़ल हैत तऽ किनका ज्यादा मेहनत भऽ गेलै। चलू तऽ के लेल अहाँ सबके सेहो बहुत बहुत धन्यवाद। आ जते दर्शक बिन सब कार्यक्रम में कॉल देख के साथ दै छी 1 घंटा धरि हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। 1 घंटा धरि टेक्निकल सपोर्ट केनिहार मित्र दिलीप जी हुनको बहुत बहुत धन्यवाद दैत कार्यक्रम के एहिठाम विराम दैत हम पुष्पा विदा चाहै छी। देखैत रही अहाँ सब अपन टेलीविजन। तऽ लास्ट में अहाँ सबके लेल गीत छोड़ी एकेटा बात कहै चाहब, नमस्कार।